आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा लोकनि अखन पहिल यूहन्ना के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के तेसर अध्याय के 8 पद सँ लऽ कऽ 10 पद धरि देखब। एतद आजुक कथा हमरा लोकनि एहि तरह आरम्भ कऽ रहल छी। हमर मित्रवर, हम एहि बातक जानैत छी जे ओ अहाँके छोड़ा सकैत छथि आ ओ अहाँके अहाँके पाप सँ छोड़ा सकैत छथि। ई प्रेरितक पोथी में जीवंत के साथ बताओल गेल अछि। दोसर गप में जीवंत संबंध राखैत अछि बा जिंदगी के विषय में बताबैत अछि। अहाँ जतऽ छी ओही ठाम सँ अहाँ कोनो छोट मोट पापक लुका के बा छुपा के नहि राखि सकलहुँ हेँ। अहाँक तऽ एहि बातक लेल परमेश्वर सँ सोर पाड़ऽ पड़त और अहाँक संगे ओ वास्तविक संबंध बनाबे के इच्छा राखैत छथि। तन इएह इच्छा अहूँक रखबाक अछि कि परमेश्वरक संगे अहूँ अपन वास्तविक संबंध के बना के राखियौ। और अब हमरा लोकनि देखब जे 8 पद में लिखल गेल अछि, जे केओ पाप करैत छथि ओ तऽ शैतानक दिस सँ अछि, किएक तऽ शैतान आरम्भे सँ पाप करैत आयल अछि। परमेश्वरक पुत एहि द्वारे प्रकट भेलाह जे ओ शैतानक काजक नाश करैत। एहि बातक हमरा लोकनि पहिल यूहन्नाक पोथी 3 अध्याय आ तकर 8 पद में देखैत छी। अब जे पाप करैत छथि ओ शैतानक लोक थिकाह। एहि बातक पहिचान एहिठाम करबाक अछि जे शैतान समस्त पापक स्रोत छथि। ओ मात्र एक एहन छथि जे पापक मुख्य केंद्र बिंदु एहि धरती पर एहि संपूर्ण संसार में छथि। ओ तऽ वएह थिकाह जे हमर प्रथम पिता माता के पाप करौने छलाह। शैतान सब घड़ी पापेके ऊपर आधारित गप करैत छथि आ हुनका पापेसँ बड्ड मोन लागैत छनि आ मनुख जातिके सैद घड़ी हर क्षण पापमे बहकबाके प्रयास करैत छथि। यह हुनक मुख्य काज छनि। दोसर गपमे शैतान समस्त पापक स्रोत छथि आ जे पाप करैत अछि ओ शैतानक लोक थिकाह। अहाँके स्मरण होइत जे प्रभु यीशु मसीह धार्मिक अगुआ सबके की बाजने रहथि, अहाँ अपन पिता शैतानसँ छी आर अहाँके पिताके भोग भाव अहाँमे अछि। दोसर गपमे अहाँके पिताके भोग भाव अहाँमे आबि गेल अछि। यूहन्ना रचित सुसमाचार 8 अध्याय तकर 44 पदमे एहि बातक बाजल गेल अछि। ई बात बड रुचिकर कथाके कहैत अछि जे हमरा सभक देखक कालमे रहबाक अछि, अर्थात जाहि बातक हमरा लोकनि पिताक दर्शनसँ देखैत छी, हुनक पवित्र वचनसँ देखैत छी, तकरे ऊपर विश्वास करबाक अछि। आ जँ अहाँक पिता शैतान अछि तहन अहाँ ओकरे संगे वा हुनके जकाँ व्यवहार करब, आ जँ अहाँक पिता स्वर्गीय पिताक जकाँ छथि तहन अहाँक स्वभाव हुनके जकाँ हैत और अहाँ हुनकामे देखाइ देब और ओ अहाँमे देखाइ देताह, किएक तऽ शैतान आरम्भेसँ पाप कराबैत छथि, करैत छथि आ ओ तऽ काज बड आरम्भिक कालसँ कऽ रहल अछि, किएक तऽ शैतान सर्वदा परमेश्वरक विरोधमे रहल अछि। हमरा लोकनि एहि बातक ज्ञान पवित्र पोथी बाइबिलसँ सीखैत छी, पवित्र पोथी बाइबिलसँ जानैत छी और एहि उद्देश्यक लेल परमेश्वरक संतानक आगमन एहि संसारमे भेल रहनि, अर्थात ओ अपन पुतक अपन महिमा दऽ कऽ एहि संसारमे एहि द्वारा पठौनहिए छलाह जाहिसँ ओ शैतानक सबटा चालक बन्द कऽ दैक, भस्म कऽ दैक, जाहिसँ ओ शैतानक काजक बर्बाद कऽ दैक। मात्र प्रभु यीशु मसीह छुटकारा दऽ सकैत छथि। हमर मित्रवर, हुनका लगमे आउ, हमरा लगमे नहि आउ, किएक तऽ हम अहाँके मदद नहि कऽ पायब आ नहि ई बात हमरासँ भऽ सकैछ, किएक तऽ जेना अहाँ कमजोर छी भऽ सकैछ कि हम अहूँसँ बेसी कमजोर होइब। जरूरत अछि कि हमरा सब गोटे अपन चारित्रिक उन्मादक लऽ कऽ अपन पिताक लगमे आबी, पिताके एकलौता पुतक लगमे आबी, यीशुके लगमे आबी आर अपन अनुरोध हुनका लगमे राखी प्रार्थना करी, जाहिसँ ओ हमरा सभक सब प्रकारक समस्याके समाधान कऽ सकैत छथि, जाहिसँ ओ शैतानक काजक बर्बाद कऽ देत। एहि द्वारा पिता परमेश्वर अपन इकलौता पुतके अपन पूर्ण महिमा दऽ कऽ एहि संसारमे पठौने रहथि। प्रभु यीशु मसीह संसारक पापक लेल मुअलाह, यूहन्ना बपतिस्मादाता कहैत छथि, देखियौ परमेश्वरक मेमना जे संसारक पापक हरि लैत छथि। यूहन्ना रचित सुसमाचार 1 अध्याय तकर 29 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ओ पापक दण्डक हरि कऽ लऽ गेलाह। अहाँ प्रभु यीशु मसीह पर विश्वास कयलहुँ हेँ तऽ ई बात अहूँक संगे सम्भव भऽ जायत, किएक तऽ प्रभु यीशु मसीह सर्वदाक लेल एहि काजक लेल एहिठाम एहि संसारमे पठाओल गेल छथि आर ओ अहाँक पाप हरि लेताह, किएक तऽ हुनक महत्तम महिमा छनि और अहाँ हुनकामे बचावल जायब। आ जे ओ अहाँक उद्धारक प्रश्न अछि ई तऽ प्रभु यीशु मसीहसँ जुड़ल अछि। मुदा यूहन्ना एहिठाम बाजि रहल छथि जे प्रभु यीशु मसीह संसारक पापक मात्र नहि हरैत छथि, मुदा ओ तऽ एहिठाम प्रकट कयल गेलाह, मुदा ओ तऽ एहि कारणे प्रकट कयल गेल छलाह, ओ तऽ बिनु पापेके छलाह, अर्थात पाप रहित छलाह, हुनकामे पाप करबाक कोनो आत्मा नहि रहनि। इब्रानियों पोथी तकर 7 अध्याय तकर 26 पदक देखियौक। जँ अहाँ एहि देखबै तऽ अहाँ पायब एहने महायाचक हमर योग्य छलाह आ जे पवित्र निष्कपट निर्मल पापी सबसँ अलग और जे स्वर्गसँ ऊँचा कयल गेल होइत, यैह हुनक पहिचान छनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी इब्रानियों पोथी 7 अध्याय आ तकर 26 पदमे। ओतऽ मनुख छलाह, किएक तऽ पापक बलिदानक जकाँ ओ एहिठाम पठाओल गेल रहैत। ओ हमरा सभक पापक लेल प्रार्थना ओतऽ करैत छथि, अखन ओ पिताक दहिना कातमे बैस कऽ। मुदा यूहन्ना अपन 5 पदमे आबि कऽ पुनः कहैत छथि कि ओ हमरा सभक पापक लेल अपना आपके प्रकट कयलाह। हुनका समस्त विश्वासीके पापक हरबाक रहनि। ओ मरि कऽ हमरा सभक लेल ई बातक स्पष्ट कऽ देलनि, एहि बातक पूर्ण कऽ देलनि, एहि बातक हमरा सभक लेल ओ कऽ देलनि। और यह बात हमरा सभक 4 पदक पढ़ि कऽ मानि सकैत छी, जानि सकैत छी। रोमियोक पोथी 7 अध्याय में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। पुरना स्वभाव मनुखक पाप कराबैत अछि। ध्यान दियौ, पुरना स्वभाव मनुख के अर्थात मनुख सँ पाप कराबैत अछि। रोमियोक पोथी 7 अध्याय तकर 19 पदक जो अहाँ देखबैक तऽ पायब कि ओतऽ एहि बातक बड स्पष्टताक साथ संत पौलुस बाजि रहल छथि, आ हम जाय नीक काजक इच्छा करैत छी ओ तऽ हम नहि कऽ सकैत छी, मुदा जाय बुरा काजक इच्छा हम नहि करैत छी वएह हम करैत छी। रोमियोक पोथी 7 अध्याय तकर 19 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम पूर्ण स्वभावक विषयमे बताओल गेल अछि बड स्पष्टताक साथ। नवा स्वभाव नीक बातक करबाक इच्छा राखैत अछि, मुदा पुरना स्वभाव ओहि दिस अहाँके नहि लऽ जाय देत, अर्थात अहाँके नहि जाय देत। ओ जायबैके इच्छा राखैत छथि, पुरना स्वभाव परमेश्वरक इच्छाक अनुसार हुनक सेवा नहि करताह। ई तऽ परमेश्वरक विद्रोही अछि। मुदा आगाँ पौलुस लिखैत छथि, रोमियोक पोथी 8 अध्याय तकर 7 पद आ 8 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। देही पर मोन लगौनाइ परमेश्वर सँ बैर केनाइ अछि, किएक तऽ एहन मोन नहि तऽ परमेश्वरक व्यवस्थाक अधीन होइत अछि आर नहि भऽ सकै छै, आ जे दैहिक दशामे छथि ओ परमेश्वरक प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। अहाँ जाबे धरि पुनर्जन्म नहि लेब ताबे धरि अहाँ परमेश्वरक प्रसन्न नहि कऽ सकलहुँ हेँ। दोसर गपमे, जाबे धरि अहाँ अपन पापक लेल नहि छोड़ि देबेक, अर्थात जाबे धरि अहाँ अपन पापक अंगीकार नहि करबेक आ पापक छोड़ि नहि देबेक, ताबे धरि अहाँक नवजन्मक अनुभूति नहि हैत, अहाँ नवजन्म प्राप्त नहि कऽ सकलहुँ हेँ, आर ताबे धरि अहाँ प्रभु यीशु मसीहके नीक रीतिसँ बुझि सेहो नहि सकलहुँ हेँ। मुदा अहाँ अब देहीमे नहि, मुदा अब अहाँ आत्मामे रहैत छी, जाहिसँ आत्मा अहाँक अन्दरमे काज करैत छथि, अर्थात परमेश्वरक आत्मा अहाँक काज कराबैत छथि। एहिठाम व्यवस्थाक विषयमे आओर किछु नहि बाजल गेल अछि, आओर परमेश्वरक आत्माक अपना जिंदगीमे काज करऽ दियौक, एहि बातक एहिठाम निवेदन ओ कऽ रहल छथि। रोमियोक पोथी 8 अध्याय तकर 9 पदक देखियौक, ओहिठाम सेहो एहि तरहक गप कयल गेल अछि। मुदा अब जँ परमेश्वरक आत्मा अहाँमे निवास करैत छथि तऽ ओ दैहिक दशामे नहि, मुदा ओ आत्मिक दशामे जँ हुएक, जे केकरोमे मसीहक आत्मा नहि अछि तऽ ओ हुनक काज जानि नहि सकैत छथि, अर्थात मसीहक जानि नहि सकैत छथि। आब जे केओ परमेश्वरसँ जन्म लेने छथि, आर इएह तऽ नव जन्म अछि, जाहि बातक ऊपर हमरा सब गप कऽ रहलहुँ हेँ। एहिठाम बड स्पष्टताक साथ ओ नव जन्मक परिभाषा दऽ रहल छथि। एहि रीतिसँ मनुख नव जन्म प्रभु यीशु मसीहमे लऽ कऽ हुनक धियापुता वा बेटा बेटी भऽ जाइत छथि। आर इएह बात अछि जाहि बातक विषयमे यीशु मसीह धार्मिक अगुआके बतौने रहथि। जहन ओ एकटा धार्मिक अगुआके कहलनि, यौना रचित सुसमाचार 3 अध्याय के 7 पदक जहाँ देखबेक तऽ ओतऽ एहि बातक बाजल गेल अछि, आश्चर्य नहि करब जे हम अहाँके बाजलहुँ हेँ जे अहाँक नव जन्म लेनाइ बड़ आवश्यक अछि। प्रभु यीशु मसीह कहलनि कि आश्चर्य नहि करब जाहि बातक हम अहाँके बाजलहुँ हेँ कि जे अहाँक नव जन्म लेनाइ अर्थात अहाँक नव जन्म लेनाइ बड़ आवश्यक थिक। यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय तकर 7 पद एहि बातक कहैत अछि। आब तैं एहि बातक बाजल जाइत अछि जे केओ परमेश्वर सँ जन्म नेने छथि ओ पाप नहि करताह, किएक तऽ परमेश्वरक धियापुताक नव स्वभाव देवल गेल छनि। आब नव स्वभाव पाप नहि करत, किएक तऽ परमेश्वरक स्वभाव हुनकामे आबि गेल अछि, आ ई परमेश्वरक स्वभाव कहियो पापक दिस अहाँक वा हमरा प्रेरित नहि करत, अर्थात पाप नहि करऽ देत। यैह कारण छल जे प्रिय पुत जहन एहि संसारमे आयल छलाह तऽ एहि बातक ओ सत्यापित केलथि। हमरा लोकनि आओर एकटा प्रिय पुतके देखैत छी जे पिताके सबटा धन सम्पत्ति लऽ जाकऽ नष्ट कऽ देने रहथि अपन हिस्साके, मुदा कालान्तरमे जहन हुनका पिताके याद आबि गेलनि तहन ओ पिताके लगमे घुरि कऽ अयलाह आओर आगाँ हुनक स्वभाव बदलि गेलनि आर ओ सुगरक खुमारीमे आर बेसी दिन नहि रहलाह। एतद आब ओ पाप नहि करतथि, किएक तऽ हुनकामे परमेश्वरक स्वभाव आबि गेलनि। प्रभु यीशु मसीहक नव स्वभाव हुनकामे झलकैत छनि। आब जे केओ परमेश्वरसँ जन्म लेने छथि ओ पाप नहि करताह, बड स्पष्ट अछि। आर ई विचार पापक अवधारणा नहि थिक। आ ओ पापमे आब नहि रहता। यहुना एहि बातक दोसर माध्यमसँ बाजि रहल छथि, अर्थात दोसरो ठाम सेहो यहुना एहि बातक बाजि चुकने रहथि, सेहो हमरा लोकनि देख सकैत छी। आ जँ केओ पाप करताह तऽ हमरा सभक एकटा पिताक लगमे छथि एक गोटे, अर्थात प्रभु यीशु मसीह छथि, जे हमरा सभक ओतऽ प्रतिनिधित्व कऽ रहल छथि। अर्थात प्रभु यीशु मसीह अखन हमरा सभक प्रतिनिधित्व पिताक सन्मुखमे कऽ रहल छथि। ओ हमरा सभक ओतऽ प्रतिनिधित्व छथि, प्रतिनिधि बनि कऽ पितासँ गप कऽ रहल छथि। एहि बातक सेहो हमरा लोकनि एहिठाम देखै छी जे पिताक इच्छाक अनुसार हुनकासँ विनती, निवेदन आ प्रार्थना हमरा सभक लेल कऽ रहल छथिन। इएह हुनक इच्छा छनि कि समस्त मनुख जाति बचावल जाय। ओ कहै छथि जे धियापुता, हम अहाँक एहि द्वारा लिख रहलहुँ हेँ जे अहाँ पाप नहि करब। पहिल यूहन्नाक पोथी 2 अध्याय के 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ओ कहै छथिन कि हे धियापुता, हम अहाँके एहि द्वारा लिख रहलहुँ हेँ जे अहाँ पाप नहि करब, किएक तऽ जँ अहाँ पाप करबै तऽ परमेश्वरक इच्छाके अनुसार स्वयंके नहि लऽ जा सकब आ परमेश्वरक इच्छा अहाँके जिंदगीमे पूर्ण नहि हैत। परमेश्वरक इच्छामे पाप बड़ घृणित विधा अछि। ध्यान दियौक, परमेश्वरक इच्छामे पाप बड़ एकटा घृणित विधा थिक। मुदा जहन पाप हमरा सभक जिंदगीमे आबैत अछि, यहुना कहैत छथि जे हमरा सभक एकटा अगुआ पिताक लगमे छथि आ जँ हमरा सब अपन पापक मानि लेब तो हमरा सभक पापक माफ कऽ देताह, किएक तो विश्वास योग्य आर धर्मी छथि। ओ हमरा सभक समस्त प्रकारक पापसँ मुक्त करऽ चाहैत छथि। पहिल यूहन्नाक पोथी 1 अध्याय के 9 पद में हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ। एहिठाम पुनः यूहन्ना विश्वासी सबसँ कथा कऽ रहल छथि। जहन यूहन्ना ई कहैत छथि तहन ओ एहि बातक बड़ स्पष्टताक साथ कहैत छथि कि परमेश्वरसँ आब जे केओ छथि हुनकासँ पाप नहि कयल जेतनि, किएक तऽ ओ परमेश्वरक मोन लऽ कऽ चलैत छथि। परमेश्वरक पुतक स्वभाव हुनकामे आबि गेल छनि। तहन हुनक नव स्वभाव हुनका सुगरक खुमारीमे अब नहि रहऽ देतनि आर ओ पाप अब नहि करतथि, किएक किएक तऽ ओ परमेश्वरसँ जन्म लेने छथि। यूहन्ना एहिठाम ओहि बातक ऊपर बाजि रहल छथि जे किछु नव अछि आर ओ वास्तविक अछि, वएह सबटा परमेश्वरक दिससँ अहाँके जिंदगीमे झलकैत अछि। कलीसियाके सन्मुखमे जाकऽ अपन कने नोर बहा दैत छथि। मुदा प्रश्न अछि जे की अहाँ परमेश्वरसँ, अर्थात की अहाँ सही रीतिसँ नवजन्म प्राप्त कयने छी वा अहाँ नवजन्म प्रभु यीशु मसीहमे लऽ लेने छी? हम विश्वासीके सुरक्षामे विश्वासक बातक बाजि रहलहुँ हेँ, मुदा हम विश्वासीके असुरक्षामे सेहो देखैत छियनि, किएक तऽ हुनक विश्वासक कारणे हुनक नव जन्मक स्वभावके हुनकामे नहि देखल जाइत छनि, जे एकटा बड्ड सकारात्मक प्रक्रिया नहि लागैत अछि। मुदा सत्यात्मक बात यह थिक कि अहाँक वा हमरा परमेश्वरक वचनक अनुसार स्वयंके सत्यापित करबाक अछि, सिद्ध करबाक अछि, प्रभु यीशु मसीहके सिद्धतामे आगाँ जयबाक अछि, जाहिसँ हुनक प्रक्रिया, हुनक धीरज हमरा सभक जिंदगीमे झलकेक आर हमरा लोकनि बड़ स्पष्टताक साथ अपन प्रभुक बुझी। हमरा सभक जाँच कऽ कऽ देखबाक अछि जे की हमरा सब विश्वासमे छी कि नहि। की अहाँ वास्तवमे परमेश्वरक धियापुता थिकहुँ हेँ? की अहाँ अपन बातक लेल अपना परमेश्वरक ऊपर आशा राखैत छी? दोसर गपमे, की अहाँ अपन हर बातक लेल अपन प्रभुक ऊपर भरोसा राखैत छी? आओर यह बड़ महत्वपूर्ण बात अछि कि ओ एहि युवाक विषयमे बाजि रहल छथि जे समलैंगिक छलाह। परमेश्वरक एकटा महान दास एहिठाम बाजि रहल छथि एकटा युवाके विषयमे। ओ बाजैत छथि कि ओ समलैंगिक भऽ गेल रहथि, मुदा ओ एहि पापक स्वीकार कयलथि कि हम समलैंगिक भऽ गेलहुँ हेँ, हम एहि कुकर्मके छोड़ऽ चाहैत छी। की ई भऽ सकैछ? प्रिय मित्रवर, ई भऽ सकैछ, किएक तऽ प्रभुक महान दास एहि बातक बाजने छथि। प्रभुक महान वचन एहि बातक बाजने छथि। प्रभुक महान वचन कहैत अछि कि प्रभु यीशु मसीहक शोणित अहाँक समस्त प्रकारक पापक धोइ कऽ साफ कऽ सकैछ। एहि बातक हमरा लोकनि घटनाक्रममे देखैत रहै छी। आब जे परमेश्वरसँ जन्म नेने छथि ओ पापक व्यवहार नहि करताह, अर्थात ओ अब पाप नहि करताह। आब जहन ओ कोनो तरहक पाप अपन जिंदगीमे पूर्व कालमे कयने छलाह, परमेश्वर कहियो अहाँक ओहि पापक स्मरणो तक नहि रखताह, किएक तऽ पवित्र बाइबिल एहि बातक कहैत अछि। आब अहाँ समस्त रूपे परमेश्वरक सन्मुखमे पवित्र भऽ जायब, किएक तऽ परमेश्वर पवित्र छथि आ बिनु पवित्र भेनाइ केओ प्रभुके प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। हुनका प्रसन्न करबाक एकेटा मात्र साधन अछि कि अहाँ स्वयंके प्रभु यीशु मसीहके शोणितसँ पवित्र कऽ दियौक। रोमियो पोथी 7 अध्याय तकर 24 पदक देखियौ कने। हम केहन अभागल मनुख छी, हमरा एहि मृत्युक देहीसँ के छोड़ायत? रोमियो पोथी 7 अध्याय तकर 24 पदमे एहि बातक हमरा लोकनि देखै छी। मात्र परमेश्वरक आत्मा छोड़ा सकैत छथि। हमर मित्रवत, यह बात सत्य अछि। यह बात सत्यता के साथ सब ठाम मान्य अछि। जहन अहाँ स्वयंके आशाहीन बुझैत छी तहन पाप अहाँके ऊपर आबि भऽ जाइत अछि। अहाँ अपन जिनगीके तहन बर्बाद कऽ दैत छी जहन अहाँ परमेश्वरक आनन्दके अपन जिनगीमे गमा दैत छी। भऽ सकैछ बहुत तरहक कारण, मानसिक कारण, आर्थिक कारण, दैहिक कारण, सांसारिक कारण, सामाजिक कारण भऽ सकै छै। जहने अहाँ निराशामे जाइत छी अहाँके पुरान स्वभाव अहाँके ऊपर हावी भऽ जाइत अछि आर अहाँ पापक दिस उन्मुख भऽ जाइत छी। तै परमेश्वरक वचन ई कहैत अछि कि अपन स्वभावके जे प्रभु यीशु मसीह अहाँके देने छथि तकरा पकड़ि कऽ राखियौक। अपन उद्धारक चट्टानक दिस ताकैत रहियौक, किएक तऽ वएह अहाँके शक्तिमान छथि, वएह अहाँके शक्ति छथि और अहाँके समस्त पवित्र बातके सोता छथि। जे केओ परमेश्वरसँ जन्म अर्थात जे केओ परमेश्वरसँ जन्मल छथि ओ पाप नहि करैत छथि, किएक तऽ हुनक बीज हुनकामे बनल रहैत छनि। ओ पाप कहियो कऽ नहि सकैत छथि, किएक तऽ ओ परमेश्वरसँ जन्मल छथि। पहिले हुनक पोथी 3 अध्याय तकर 9 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हमरा संग करे देखियौ, जे केओ परमेश्वरसँ जन्मल छथि ओ पाप नहि करैत छथि, किएक तऽ हुनक बीज हुनकामे बनल रहैत छनि। ओ पाप करनाइ नहि जानि सकैत छथि, किएक तऽ ओ परमेश्वरसँ जन्मल छथि। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ पहिले हुनक पोथी 3 अध्याय तकर 9 पदमे। आब हमरा सभक आगाँ जयबाक अछि, 10 पदक देखबाक अछि, किएक तऽ परमेश्वर एहि बातक एहिठाम स्पष्ट कयने छथि। किएक तऽ हुनक बीज हुनकामे बनल रहैत छनि जे ओ पाप करिए नहि सकैत छथि। आर एहिसँ परमेश्वरक संतान आर शैतानक संतान जानल जाइत अछि। आ जे केओ धर्मक काज नहि करैत छथि ओ परमेश्वरसँ जन्म नहि नेने छथि आ नहि ओ छथि हुनक। ओ अपन भाइसँ प्रेम नहि करैत छथि। पहिल यूहन्नाक पोथी 3 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि। एहिमे परमेश्वरक संतानक प्रगट कयल गेल अछि और शैतानक संतानक और परमेश्वरक संतानक एहिठाम अभिव्यक्त कयल गेल अछि। अर्थात दुनूके जनावल गेल अछि कि दुनूके स्वभाव कोन तरहक होइत अछि। हमर विचारमे एहि तरह परमेश्वरक संतानमे और शैतानक संतानमे अंतरण के देखावल गेल अछि बा एहि रीतिसँ देखावल जा सकै छै। पवित्र पोथी बाइबिल एहि बातक एहिठाम स्पष्ट कऽ देने छथि, किएक तऽ परमेश्वर बहुते संतान जे संसारिक रीतिसँ एहिठाम छथि हुनक स्वभावक नहि जानैत छथि। यूहन्ना एहि बातक बड़ स्पष्ट एहिठाम कऽ रहल छथि। कने ध्यान दियौक, परमेश्वरक संतानक देखल जा सकै छै, किएक तऽ प्रभु यीशु मसीह धार्मिक अगुवासँ बाजने रहथि। आब जे शैतानसँ जन्मल छथि कहियो ओ परमेश्वरसँ प्रीति नहि राखि सकैत छथि आ न एहि तरहक स्वभाव हुनका अन्दरमे झलकतनि। यूहन्ना रचित सुसमाचार 8 अध्याय तकर 44 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह ओहिठाम ओहि बातक प्रकट कऽ देने रहथि। और आब परमेश्वर हमरा सभक हृदयके जानैत छथि, किएक तऽ वास्तवमे हमरा सब हुनकामे सत्य रूपे जन्म लऽ लेने छी। एहि बातक अनुभूति परमेश्वरक एकटा महान दास अपन गवाहीमे दऽ रहल छथि कि जे नया जन्मक स्वभाव, नया जन्मक स्वभावक सिद्धता हम अपन जिंदगीमे देखलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वर हमरा जिंदगीमे एहि बातक प्रकट कयलथि और हमर पड़ोसी सब सेहो एहि बातक बजनाइ आरम्भ कऽ देने छथि कि देखियौ हिनकामे तऽ बड्ड परिवर्तन भऽ गेल छनि, अभी प्रभुमे आबि गेल छथि। एतद हमरा लोकनि देखलहुँ कि जिह्वासँ वा मनसासँ वा वाचासँ वा कर्मणा हमरा सब गोटेक पाप नहि करबाक अछि। एहि बातसँ हमरा लोकनि प्रभुक प्रसन्न नहि कऽ सकलहुँ हेँ। अब विदा दिअ, अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।